रहिया ताके, गैलू कैसन रोग धरा के। ई मिलन वाला मन तड़पे छाना छान, दिल हमर लागे कहीं ना। ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना, ओ तेरे बिना भी क्या जीना। ठकहरवा हो हमरा ठगते रहै छै, मोर सैया भेलै ठकहरवा हो हमरा ठगते रहै छै। कहलनि जे दिल्ली बम्बई घुमायब, मधुबनिए में घुरियाइ छै। पटना सहरसा तऽ बड़ दूर भेलै, दरभंगो नहि जाइ छै। मोटरसाइकिल कार भेलै सपना हो, हवा साइकिले में भरै छै। लागे जन्नत जैसन रहेलू तू पास हो, बतिये से जुड़ाला जियरा भरल बा इतना मिठास हो। सपना हमके देखा के आशिक अपन बना के, हरियर बिंदिया पियायो लेने बै, हरियर हरियर चूड़ी हरियर बिंदिया पियायो लेने बै। जय मिथिला, हम राघव मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। आदि I am लोक गायक जूली झा, तिनकर नेम प्लेट अहाँ सब देख सकबै लागल छै, हुनका घर पर आयल छी। और विशेष एहिसँ पहिने सेहो हमर चैनल पर हिनकर वीडियो देखने छलहुँ। आइ जानकारी लेबै, बहुत गीत छै ते हिनकर मिलियनो में व्यू देल छै। और बता दी मिथिला में बेटी में नाम आबै छै तऽ हिनको नाम आबै छै और स्टेज शो में सेहो आबै छै। भीड़ लागल रहै छै, लाखों आदमी स्टेज शो में हिनकर देखै लए। और हमरा साथ छै, सबसँ पहिने मिथिला बात पर स्वागत करू। बहुत बहुत धन्यवाद। मिथिला के बात देख रहा है हमारे समस्त दर्शक के, समस्त श्रोतागण जी। एहिसँ पहिने हम इंटरव्यू लेने छलहुँ, आइ फेर एलहुँ अहाँ। एकटा गीत अहाँ छलै तऽ मिलियनो देल छै, गीत तऽ बहुत देल छै। एकटा छलै पिया भेलै ठठहरवा, से आइयो हम भोरमे सुनलियै, ओतऽ दू लाइन सुनलियै। पिया भेलै ठठहरवा, ई तऽ गीत हम बहुत पहिने पिछलो इंटरव्यू में हम सुना चुकल छी। गीत अहाँ सब सुनलियै और एखन व्यूज बेसी भागि रहल छै और लोको सब पसन्द करै छथिन। और जतऽ जतऽ हम गेलियै यऽ, अररिया जिला गेलियै, पूर्णिया जिला गेलियै यऽ, सब जगह जाइ छियै, बेगूसराय गेलियै यऽ, ओतऽ ई गीतके डिमांड होइ छै। तऽ बहुत बड़की सौभाग्यके बात छै हमरा लेल। दू लाइन सुनाबै छी। एहि गीतके राधे भाई लिखने छथिन, जग जाहिर छै, और हम गेने छियै। मोर पिया भेलै ठकहरवा हो हमरा ठगते रहै छै, मोर सैया भेलै ठकहरवा हो हमरा ठगते रहै छै। कहलनि जे दिल्ली बम्बई घुमायब, मधुबनिए में घुरियाइ छै। पटना सहरसा तऽ बड़ दूर भेलै, दरभंगो नहि जाइ छै। मोटरसाइकिल कार भेलै सपना हो, हवा साइकिले में भरै छै। मोटरसाइकिल कार भेलै सपना हो, हवा साइकिले में भरै छै। मोर पिया भेलै घर घुसना हो, घर में घुसले रहै छै। ई बता दी, कहल जाइ छै कि मिथिला के जेना बेटी सब छै, हुनकर काल्पनिको जीवन पर ई गीत एक तरहके लिखल छै। हँ हँ, देखियौ की होइ छै जे हमर मिथिला मैथिलीसँ जे हमर आइ काल्हिके जे लड़की छथिन हुनका लेल तऽ खैर कोनो बात नहि छै, लेकिन जे पुरान महिला सब छलखिन हेँ अपना सबके गाँवमे, गाँव घरमे जे काज करै छलै, अङ्गनासँ मतलब बाहर नहि निकलै छलखिन हेँ, घरेमे रहै छलखिन हेँ, अपन भानस भात सबटा करै छलखिन हेँ, हुनको हुनकर सबके पुरुष आदमियो हुनकर सबके पुरुषो सएह छलखिन हेँ जे अपन घरेमे रहला। हँ, ई करै छल, किसान छल रहै छलखिन हेँ, खेतमे काज करै छलखिन हेँ, लेकिन जे एकटा सपना होइ छै, हर औरतके सपना होइ छै जे हम अपना पति सङ्गे जाइ घूमयके लेल, एम्हर जाइ उम्हर जाइ, तऽ एहि पर ही आधारित गीत छै जे एकटा पत्नीके अन्दरके व्यथा निकलि रहल छै जे केहन हमर घरवला है जे हमरा कतहु नहि लऽ जा रहल है, कहैया लेकिन ठकैया हर बेर, से एहि गीतमे बतायल गेलै। एकटा महादेव के गीत सेहो छलै, बाबा यो डमरू किया नहि बजेला। हाँ, ओ बड चलै छै, और सावन एते तऽ फेर ओ गीत हमरा बुझाइया फेर चलतै, ओतबो दूर नहि। बाबा यो डमरू किया बजेली पारम्परिक गीत छै, और ई गीतके हम मंचसँ गेने रहियै, एल्बममे सेहो गेने छियै, और मंच पर गेलियै तऽ मिलियनमे मिलियन व्यूज गेलै ई गीतके। सुनाबी। अबिते छलियै ना चंदन घसिते छलियै ना, ओ अबिते छलियै ना यो चंदन घसिते छलियै ना, बाबा यो डमरू किया बजेलहुँ, हम तऽ अबिते छलियै ना, बाबा यो डमरू किया बजेलहुँ, हम तऽ अबिते छलियै ना, डमरू आवाज बाबा बगिया में सुनलहुँ, फुलबा लोढ़िते छलियै ना, यो फुलबा लोढ़िते छलियै ना, बाबा यो डमरू किया बजेलहुँ, हम तऽ अबिते छलियै ना। गीत छै विभिन्न प्रोग्रामो में डिमांड अहाँके कयल जाइ छै, और कतबो गाबितो छियै साथी ओ दू लाइन दर्शक। ई भोजपुरी नहि एकरा कहल जाय, भोजपुरी प्लस हिंदी, एहिमे हिंदी गीत सेहो आयल छै, और ई गीत हमरा खास करके बड़ा नीक लागैए, मंचो पर नीक उतरै छै ई गीत और लोकसब पसन्द करै छथिन। हम नहि गेने छियै ई गीतके, हम मंच पर गाबै छियै। भोजपुरीके बड़ा ही प्रसिद्ध गायक अरविंद अकेला कल्लू जी ई गीतके गेने छथिन, और हुनकेसँ ई गीतके हम सुनलियै और मंच पर आब गाबै छियै। आँखिया तहरे ही रहिया ताके, गैलू कैसन रोग धरा के, ई मिलन वाला मन तड़पे छाना छान, दिल हमर लागे कहीं ना, ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना, ओ तेरे बिना भी क्या जीना, जिनगी लागे जन्नत जैसन, रहेलू तू पास हो, बतिये से जुड़ाला जियरा, भरल बा इतना मिठास हो, सपना हमके देखा के, आशिक अपन बना के, हो गइल का कसूर काहे इतना गुरूर, बस इतने बता द हसीना, ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना, ओ तेरे बिना भी क्या जीना। ई एखन जूली झा के नया गीत के रिकॉर्ड भेलै और आबै वला छै, हुआ वला छै। बहुत रास गीत छै जे हमरा आवाजमे आब धीरे धीरे एखन किएक तऽ प्रोग्रामके प्रेशर दुर्गा पूजासँ लऽ कऽ एखन तक प्रोग्रामके प्रेशर छैहे, और ई हमरा बुझाइए भरि दिसम्बर रहतै, दिसम्बर तक हम कनि प्रोग्रामके प्रेशर छै। और अखन हमर आबऽवला जे नया नया गीत छै ओ जनवरीमे हम गाबि देने छी, और रिलीज हमरा कराबऽके छै, रिलीज कराबऽमे कनि टाइम लगतै, ताहि दुआरे रिलीज नहि भऽ पाबि रहल छै गीत सब। गीत सब रिलीज हैत और ओहिमे से एकटा बड़ा सुन्दर गीत जे हम गाबि देने छियै, ओहि गीतके राधे भाई लिखने छथिन। हरियर हरियर चूड़ी हरियर बिंदिया पियायो लेने बै, हरियर हरियर चूड़ी हरियर बिंदिया पियायो लेने बै, पियायो साटब हम लीलार बिंदिया लेने बै, पियायो साटब हम लीलार बिंदिया लेने एबै। तऽ ई गीत हम पूरा यूट्यूबपर अहाँसभ सुनबै, एखन रिलीज हेतै तकर बाद। की अहाँके अपन चैनल जूली झा पर हेतै कोनो? हमर अपन चैनलपर रिलीज हेतै आओर किछु गीत मैथिली गंगा यूट्यूब चैनलसँ सेहो रिलीज हैत। मैथिलीके कहै छै अश्लील बना रहल छै। अहाँ एक समय छलै तऽ मैथिली सब आओर मधुर मानल जाइ छलै, आइ अश्लील बनबै छै, ओहन गायक की सन्देश? की सन्देश देबनि हम, की सन्देश देबनि? देखियौ, आन्दोलन करऽवला आन्दोलन करिए रहल छथिन जे ई मिथिला मैथिलीसँ ई चीज हटि जाय, अश्लील चीज हटि जाय। हटि गेल छै। ओना समझदार आर्टिस्ट, समझदार कलाकार ई चीज नहि करै छथिन, लेकिन तैयो हम ई निवेदन करबनि जे गाबि रहल छी से नहि गाउ, नीक नीक गीत गाउ, पारम्परिक गीत गाउ, अपन बढ़िआँ बढ़िआँ गीतके लिखवाउ। राइटर सब एकसँ एक छथि मिथिलामे, हुनकासँ गीत सब लिखवाउ, बढ़िआँ बढ़िआँ गीत सब लिखवाउ आओर गाउ, बस आओर किछु। एकटा अहाँ दर्दनाक गीत छलै शादीके बाद मिलबै, आओर ई गीत हमहूँ सुनने छी आओर आदमी सुनै छथि, आओर हम इंटरव्यूओमे लेने छी, ओतऽ दू लाइन कहितियै ओहिके बाद। ककरा कहबै अपन जान, टूटल दिल के अरमान, ककरा कहबै अपन जान, टूटल दिल के अरमान, नव किरनिया पाबि हमरा के चिन्हबै कि नहि, शादी बाद हमरा सँ मिलबै कि नहि, पहिने जे जान हमरा कहबै कि नहि, शादी बाद हमरा सँ मिलबै कि नहि, प्यार वाला बात कहियो करबै कि नहि। ई गीत हमर यूट्यूब चैनल जूली झा ऑफिशियल पर रिलीज भेल। सभगोटे सुनने छी आओर जे गोटा नहि सुनने छी ओ जरूर जाकऽ सुनबै।